छी। या एलियै। आ दाँत के तरका मारि दे दे। हमे मोलि देबऽ तू आ बेदरा छी रे, बुझै नहि छी। ऊपर में दतमैन नहि ढुकै छै तऽ अले। हम केना के कए देबौ तोरा ने दाँत के था भेटतौ। अखनी उठली रे, ए अखनी उठली, अखनी बिहान भेलै। हँ हँ कपर जरुआ सब नहि तऽ लोग उठलै, टॉयलेट गेलै, मुँह धोलकै, ताबे खेलकै पिलकै, गेलै ऑफिस, टाइम भए गेलै। तू अखनी बैठ कऽ माय गे दाँत घुसियाबै छी रे। इएह छै धियापुताके काम, इएह छै, इएह छै। बांध दिसन गेल रहियै, टॉयलेट में पाइप छेबे ने केलौ, झपना छेबे ने केलौ, ओहि टंकी में झड़ा फिर छलियै हम। अपना जहिना झड़ा फिर छलियै तहिना झड़ा हमरा देखै छलियै। तऽ एहिना देखै छलै घिनौन माँ नहि तन झाड़ा फिरा गेलही तऽ झाड़ा नहि होइ छलौ एते खिनसँ, एक घंटा झाड़ेमे लगा देलही। उठली तऽ तू बेर कऽ राति में अथी पीलियै ना। कथी पीली? छनका। हाँ पकड़ि लेलकै। अखुनको पीबा छनका? ए ओने जा, ओए ओने जा। ओने जा, की कहै छौ छौड़ा? अखनी उठला 8 बजे उठले है। जहन माय तहन बेटा। बाबू हाँ दांत के ऊपर का में माई दे दे लगा। ला ऐ ला के ई तऽ बाबा छौ बाबा छोट भऽ गेलौ। ला ने मारि दै छौ यहाँ लग, ला ने मारि दै छौ। घुसिया दौ एहि लऽ कऽ। खोलै मारि दहुन कहाँ ने मारि दहुन। ए ई लोग हेतै, ई कमबै वाला छै, ई कनी बेर के उठले है। बेर के उठले बिहार ने उठै छै, दोसर सबके देखै छै बिहारे ने उठे पड़ै छै। कते टेम भऽ गेलै, सूरज उगि के देखऽ तऽ माथ पर चलि आयल छै, दुपहर भऽ गेलै उठलै सब छौ तोरे। आ ई मौगी के, ई मौगी के बेर तक सुते सुते देह के रोकठा बना लेलकै। हमर छै बेटा तऽ से लेबऽ तब ने पुतोह रहै छै चारो दिना नाकी। इएह कर कर करला से नहि रहै छै पुतोह। कर, अपना कर। जहिना बुझै छी बूढ़ भए गेलियै, नींद 3 बजे टूटि जाइ छै, तहिना जरो जवान के नींद टूटि जाइ छै 3 बजे। बुझै छै कते पाखंडी भए गेलै। पाखंडी की हाँ। महा पाखंडी भऽ गेलै या। तोरा कहै छौ हम 3 बजे उठे ला, 5 बजे उठे, टेम में सूरज उगे से पहले उठे तब ने स्वस्थ रहबे। कहियो भोरका देह में हवा लगै छै एकरा? हाँ तब कोढ़िया भऽ गेलै या बकले लहा कोढ़िया। केहन देह छलै केहन भेलै, आइ कते तर में कर लगै छै हमरा कपार में कोइख में एल जनमैल। दी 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 हुरा धान हुरा। हुरा छे देबो हो हो। एकटा एकटा बेटा पुतोह छौ तकरा पर हरदम हर हर खट खट कर रहे छी। चल जेबो लिया बाप के हुड़िया। चल जाओ ना, चल एकटा जाओ। छौड़ा चल गेलै कमबै ला तऽ केहन निठा छै आ ई हमरा हमरा सब खत्म भए गेल। हमरा मन होइ छै ककरो बात कही, हमरा मन होइया आय कहता हमरा नीक लगै छै बात कहै लए। वएह तू टेम में उठबे, टेम में सब कुछ करबे, मन में फुर्ती एतौ, देह फुर्ती एतौ, देह लगतौ। देखी ने बढ़ा लेने छै केना के। आब देखी ने, हे कहै छै तऽ अहाँके पेट के सटकाबै छै, कहै छै। हरिया करैया जल्दी करै। बाप रे बाप, मन खराब कऽ देलकै हमरा। कही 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 तो बे- बे- अरे ना क्या क्या कही टाइम काटैत रहै छै टाइम। टाइम नहीं देखी, मोबाइल चलबै के समय छै, मोबाइल चलबै के ई जखुन तखुन मोबाइल जतो भोर में टॉयलेटो में तखुन तो मोबाइल चलबैत रहै छै। की छै मोबाइल? बे- बे- जल्दी अथी कर, कथी करैत रहै छै? लाब, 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 मोबाइल। लाब, हरिया छर भैंस बराबर औंठा छाप छी, बुझै छै किछो? हाँ, उएह इएह टा दुआरे। बुझै छै। बे- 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 12 बजे राति तलिका में इंग्लिश सीखै छी। इंग्लिश सीखै छै, इंग्लिश। एहिना इंग्लिश सीखै छी कि पिंग्लिश सीखै छी? हाँ, ओहिमे तू कही, देखै छी। कही। हमहूँ बुझै छियै कि ने, एते एतना नहि बुझै छलियै। दुनू टा तऽ तहिना छी। जो भैंस चरबै जो। भैंस चरबै लए जल्दी अथी करे। एहिमे करना छियै। हाँ। यू डिक्शनरी डाउनलोड। कोन मशीनरी कहै छै के छौड़ा? आने गेलियै, हम तऽ थाहे न पाबै छी। यू डिक्शनरी डाउनलोड करना छियै, एहिमे कहि देबै। हाँ। राम आम खाता है। तऽ खा लै छै आम। भाई चुप। अरे बाबा कहै कहै बाजै चुप कहै छै देखै छी, तकर बाद सुनै छी। एहिमे जे कहि देबै राम आम खाता है। हाँ। राम it's mango, सबटा इंग्लिश में चलि एतै। खा छी आम। हेगे आम आ झाम लाल सब जोड़ि से ओने जो। हेलो बाबा सुन, ई की कहल को नहि बुझली? ना हम नहि बुझलियै। कहल के कोन कहानी किताब नहीं छै मोटका डिक्शनरी। अते मोटके? हाँ डिक्शनरी यहाँ में है कहानी, बुझले? आ ई कहानी जेकरा नहीं हेतै, जेना कहते हम भात खाइ छी, हम भात खाता हूँ, ई बोल देतै कहानी में इंग्लिश में अपने मने टाइप भऽ जेतै, सीख हाँ, लेतै। अबरी दाबी बुझली बाबू गो। हाँ। पहिने तो पढ़ने रही। कार्य अच्छा छियै। हाँ। हम कहलिए भैंस के अरे। अगाड़ी में बीन बजावे तऽ भैंस करे पजबा लेकिन भैंस टैलेंट छी तू। आ पहुलका जमाना के टेस्ट फेल छियै बौआ। हे रामलाल, जे पहुनका लोग पढ़ना छै पांचो क्लास हाँ। से आज तू नहीं पढ़ सकबी। तऽ कहि दे यू डिक्शनरी। ओ डिक्शनरी। खूब पढ़ल। अच्छा जो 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 तू कहि दे, तू हाँ, कहि दे you dictionary. You dictionary. Ram eats mango. Ram eat mango. कम पढ़ल छै बुढ़वा रे, की बुझा पड़े छौ बुझाइ तोरा? छौ, आय? अगर बापो पढ़ल छै। दांत में तऽ खैरी लग गेल, अहाँके थथा जकाँ देखबै जो रे कुरा कर। ए आब दिन से देखी बौआ, ए बौआ बुढ़िया ई राति राति पढ़ैत रहै छै, एकरा नहि टोकिए पढ़ा दिए बुझली तब रे हेतै। दिन में। लेकिन बौआ हे कहि दै छौ, अबेर के उठनाइ बात नीक नहि छै, फुर्ती नहि रहै छै देह में। हाँ। फुर्ती नहि रहै छै हे। ए जियो काटि लेते हे रे, ओते कस कर जिया सुनै करते। भोरे उठै के कोशिश करे, किरण देह में लगतै शुरू जे किरण तऽ देह स्वस्थ रहै छै। से बुझले? तऽ ओ बुझै छै। अइ यू डिक्शनरी डाउनलोड कए कऽ हाँ। आ सूरज भीतरे में जे उठबै हाँ। तऽ की सब हेतै से हम पढ़बै राति में, तब तोरा से बात करबो। जो। आ बुझि लेलकै। आब ठीक पर एले। आ, सुधरल जाइ आब छै। सुधरल जाइ छै। आधा पर एलही तू रामलाल। हाँ। ले हम जाइ छी। काल्हि तऽ नहि उठबऽ पड़तै ने हमरा? आ ले। आब तऽ काल्हि से बिछौन पर हमरा आना के नहि ठरियाबऽ पड़तै। ए जो कपार सब जो। कपार तऽ तू छी रामलाल, भोरे भर उठै छै सुति कऽ, तू हमर कपार खाइ छी, बड़का टेंशन। तोरा धान कहै हम छौ। जे गुजर जाइ छौ दुनू टा के। आ दुआरि पर आबै छौ दू हुराठ बाप दै छौ हमरा तोरे खातिर। ए तोरा कहै छौ कबार, हम तऽ पढ़ल लिखल छी। सात घर दुश्मनो के न पानि पियत काल मारे देत। आ मारै छौ वही ना, गजन करै छै हमरा, गजन बुढ़वा एहने जनमेली देखली। की देखौ? हैया देखा एना की केलकै, देहे पर लोटा पानि ढारि देलकै हमरा। की करबै आब एकरा? हे भगवान, कनि बुद्धि दिह एकरा। देख की करबै हम, बुद्धि ज्ञानके कम भए गेलै। बुद्धि दैतऽ तऽ हमरा एना नहि करिते। हे भगवान, कनि बुद्धि दिअ हमरा रामलालके। प्रणाम, गोर लागै छी। हम पूजा जनकपुर वाली और अपने सब देख रहल छी मिथिलांचल के नंबर 1 चैनल रामलाल कॉमेडी। हाँ दर्शक बिन, जो अहाँ सबके रामलाल कॉमेडी चैनल के वीडियो नीक लागैया तो एहि चैनल के सब्सक्राइब कऽ दियौ, बेल आइकन के सेहो क्लिक कऽ दियौ, ताकि नया से नया वीडियो के जानकारी सबसे पहिने अपने सबके समक्ष में आ जाए। साथ ही वीडियो के लाइक करी, कमेंट तऽ बिल्कुल करनाइ नहीं बिसरब, कमेंट करू और कमेंट में ढेर सारा प्यार लिख कऽ पठाबी और वीडियो के सक दो शेयर करी। धन्यवाद।